कैसे आरो रे गहना सजनमा कैसे हो बलमुआ कैसे तेज बारे। हरियो के गर्दा उड़ाबे। याय। आ फेर देख। कतऽ चलि देलियै? आब कतौ जाइ छियै तऽ कतौ कैला टोकि दै छियै अहाँ ये? ई किया ने टोकब? आ घर में लोक के काज उदौ रहै छै, बुढ़बा असगरे बूढ़ भेलै, आब रह। घर से लऽ कऽ बाहर तक काज करैत रहै छै, खेत जाइ छथिन, माल जाल करै छथिन। कम से कम अहाँ बाप के हाथ बटा देबै से नहि होइया? दिक्कत होत तब ने। बाबू तऽ कते नीक काम काज करिए रहल है, तऽ ओहिमे हमरा किया? बेब खेलिए हन, आब गर्मी लगलै तऽ कनि जाइ छियै घूमे उमे। अहाँ सनक निकम्मा बेटा के जे जनमेतै तऽ अहिना खैतै आ घूमतै। आँय? बाल बच्चा जब सामरथ होइ छै तऽ माय बाप के सुख दै छै कि एना आवारा नहि कुत्ता नहि तऽ सौंसे गाँव टहलल फिरै छै से। अहाँ सुख दै छियै ने तऽ देल करियौ। हमरा जहाँ तक होतै सुख दै दैए रहल छी आ देबे करबै। आ हमरा पर ज्यादा माथा नहि लगाउ, बुझलियै ने? ई किया नहि माथा लगेबै? अहाँ देखियौ, ए, साल भरि कलुआ, अहाँके आयल भऽ गेल हमरा। कलुआ रे, देखी आबि गेला खेत। हम मौसरी कुतरिया करबै तखन से अहर ताके छी पहर तऽ आब आयत तब आयत आ ओते बोरा रखले 5 गो। बाप कहथिन रे, आब कहथिन बताउ। इएह कहथिन आब। तऽ लऽ अयतह ने तऽ फेर हियाँ सुनबै। हमरा बुते होतै 5 गो बोरा? साइकिल तीन तीन लऽ चार चार टीना है एगो बोरा में। आ बताइ उठतै कते होए एक टीन आइ में? ने, हो, आब तेज। लाज शरम नहि होइया एको रति जे हौ कहै छै कि आधा साइकिल आधा लऽ बोरा लेथिन कऽ लऽ से। हाँ। आ दू तीन बेर चारि बेर आ कऽ के तू? लऽ लऽ। दोसर जगह जाइ छी नहीं, घूमे। आब ई बता पहले, घर के काज छोड़ देते आ तब तू जेबही घूमे ले? बाप रे, हम तऽ दुनू से परेशान रहे। हम कतौ जाइ छियै तऽ तोरा के खराब करा लगे हँ। अरे किया खराब नहि? ले पहले काम धंधा करो तऽ जिया घूमे ले। तऽ कर ने बे, तऽ कर छला जन्ना एल हक एगो बोरा लइए के धरा दवा कम। अरे नहीं उठले, बुझली? नहीं उठला तऽ हमरा कोनो बस नहीं ज्यादा। केना नहि अहाँके बहस यऽ? तऽ आँ? जाउ, दिन पर जाउ दिन ने। अहाँके चालि चलावा बिगड़ल जाइए। चल चल। चल, नहीं, चलावा हम नहीं बिगड़ल। खराब आदमी लगै छी हैं? खराब नहीं तऽ छी अहाँके हम कहाँ कहै छी खराब? कम से कम जब तक गाँव में छियै तऽ अहाँ हाथ बटेबै कि नहि बटेबै बाबूके जे हो तो गेले 10 दिन के खेला है, 10 दिन में सब काम खत्म। हम घूमो 10 करे दिन के खेला रहा चाहे मौसरी एक महीना के खेला रहा, ओहि खेला से हमरा नहीं मतलब। मौसरी काम हमरा खत्म। जा खेला खेले के है, खेल दो। चार हाँ, खेलू। सुन ना। खेलू अहाँ। कंपनी से फोन अबै छै दिन राति, अहाँ घर में ओकरा झूठ पर झूठ, झूठ पर झूठ बजै छी आ जे बहू बीमार यऽ, बाप बीमार यऽ, हम बीमार छी। बीमार आ छली तऽ जाइके कहबो नाम नहि। लै छी अहाँ। ये 10 दिन से न तू ठीक भेलियन, बीमार छली कि नहीं? आई या, माँ, सुन। अच्छी ही। आब तऽ सब कुछ भऽ गेल। हम ही कहले कि पानी रुकि जो, खेती उती कऽ ले, तकर बाद हम जे हौ तऽ खेती केलह ना? खेतियो में तो हाथ नहीं बटबै छै, ता बोल। हम नहीं बटेबै। हैं? ये सुनू ने, देखियौ, 10 दिन के छै लड़ती कहीं चाटी गहूँम कटनी हेतै, दालि दनिहर छै, सब चीज समटा जेतै, तकर बाद लोक फेर 6 महीना बैठ कऽ बैठ खेतै। के लऽ जा, अहाँ जइयौ, बोरा उठा उठा आ देबै। तू की करबी रे हीरो? तू की करबी रे? हो हो, कतौ जाइ छियै, हमर बात चल बुझ। पहिले, खेत चल पहिले, ला ला मौसी उठबै ला। ए, चल, कहि गई, चल। हौ, सुना। चल। हो हमरा दौड़, बोरा चढ़े नहीं भाग। खाली मोन बढ़ा कहाँ छोड़ि देने छै ओकरा। हम कहाँ हैं? छोड़ै छी मोन बढ़ा कऽ? छोड़ि दियौ, बाहर जेतै जेतै बाहर बचल जेतै। कहाँ जाइ छै? बाहर जाइ लए तऽ रातिओमे झगड़ा केलियै हन। जब ओते हम सीजत उठेबे करब तऽ घर पर की की फायदा एकरा, हैं? ने बाहर जाय के नाम लै छै बाबूजी, न हिनकारा हाथ बटबै में कोनो काम में नाम लै छै। पता नहि, देखै छियै किछु दिन से एकर व्यवहारे नहि हमरा सही लगै छै। राति कऽ से लेट कऽ अबै छथिन, साँझ बताउ। भिनसर खा लै छै, बस जाइ जे छै से गेले रहि जाइ छै। एहिना जखनी बजै छी, जे आदमी हमरा नजरके ओझल नहि हुअ दै छलै से आब बजै छै तऽ लगै छै जेना कि बिलाड़ जकाँ काटि लेत, तेना दौड़ैए हमरा। हम परेशान भेल छी, जौन सब आधा आधी लूटले है खेतों में। खा लेथिन ने। खाना नहि ने आबो दरवाजे पर। ठीक छै, लऽ कऽ आबै छी। भी सांस लेने की फुर्सत नहीं है कि तुम मेरी गेलियै ने घर से, आब कखनी एतै तब ने ओकरा समस्या बतेबै तऽ कहतै हमरा की मतलब। लेकिन आबै तखन पहिले, तकर बाद बताबै छी। टेंशन तऽ भइए जाइ है, दूगो पैर रखै ने ना पड़त। कखन से ठाढ़ छी? ये हमरा तऽ बड़ी देर भऽ गेल, हमरा गुस्सा लहरै छल अहाँ पर। जा, की भेल? कतऽ ते लेट कऽ देलियै। एक तऽ हमर बुढ़बा गान दौनी करबा देने, हमरा जबरदस्ती घीच घीच के लऽ जाइ छल कि चल बोरा लऽ के आ, आ हम किया नहि कहलियै कि तोरे जकाँ बूढ़ भऽ गेलियै यऽ जे बोरा आ भूसा ढोइत तऽ रहू। बूढ़ नहि तऽ की, ओकरा हम खोलि के कहितियै कि हम शादीशुदा भऽ के हम दोसरा से लाइन मारै छियै आ दोसरा से प्यार करै छियै? देखियौ, आइ ने काल्हि तऽ कही पड़त अहाँके। ओहि लए तऽ टेंशन नहि लिअ, ये समय एतै तऽ कहबे करबै। की? बुझलियै? तऽ किएक तऽ अहाँ बगैर सच पूछू तऽ हमरा मोने नहि लगैत रहै। हमरा तऽ अपने मन नहि लगैत रहैए। मोन हर पर घड़ी है। मन होइत रहैए कि अहाँ जे छी से हमरा कोरामे बैसल रहिती, सुतल रहिती, कते नीक लगतियै की। बड़ नीक लगतै। काश अहाँके हम मौगी रहिती, जे घरमे मौगी है अहाँके, ओहि जगह पर हम रहिती तऽ अहाँके घर से बहुत निकलऽ नहि जल्दी देती। बहुत जल्दी समय एतै, किएक तऽ ई मौगी भागऽ उगऽ वाली नहि छी की? भागियो जैतै, मरियो जैतै तऽ ठीक छलै, बुझलियै? अहाँके जब देखै छी तऽ हमरा एके गो गाना याद आबैत रहै। कोन गाना मालूम है? हाँ, कोन? कनि हँस के कहू, कनि कैस के कहू, ये कनि हँस के कहू कनि कैस के कहू बता दियौ ने सबके बेकार डरै छी हमर ललिया ये हमरा सँ प्रेम करै छी हे ये सजनी जो हमरा सँ प्रेम करै छी। बाप रे बाप। सच्चे कहै छी कियाकि एना तऽ प्यार अहाँ जतेबे करै छी, लेकिन गानो जे गबै छियै ताहिमे हमरा लेल प्यारे भरल रहै छै कूट कूट के। की अरे तऽ ओहे पर बुझियौ खास के गाना बनायल गेल है ई जे अहाँ हमरा लेल बनल छी, हम अहाँ लेल बनल छी, बाकी न हमरा आगा पाछा कोइ छी बस बस न अहाँके ई पाछा- बीच में जे आगा एगो पाछा कोइ आबि गेलै हन हमरा कांटा, ओहो कांटा हम बहुत जल्दी निकालि देबै। बस, बुझलियै? तकरा बाद हम रहबै आ अहाँ रहबै। हमर बुढ़बा बाप की करतै? ओकरा तऽ हम जे कहबै से करतै, बुझलियै? ओ कुछो कहै हम अंठा दै छै तऽ ओ कुछ कहबे नहि करै, बादमे ये कहै मारबो आ लेकिन हाथ आइ तक नहि उठेलकै, बुझलियै? हँ, अहिना बाप मायके आदत रहै छै, की करबै? सुनू ने। हँ। कनि हम कहै छी कि बाबुओके कनि बात कनि कभी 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 मानि लैके चाही, तऽ कनि जाइ छी हम खेते पर, अखन कनि कम टाइम देब। एना कहू ने आबे देखियौ कि कनि देर हम लेट भऽ गेलियै तऽ अहाँ हम अयली आ चलि ये गेलियै। ओकर सजा नहि दै छी, लेट के बात नहि है। अब बुढ़वा अकेले कतेक कहाँ दिन 4-5 बोरा है, कहाँ दिन मुसरी। हँ तऽ एकटा बात सुन ली। हँ। बाप है बुढ़बा, ओकर हेल्प करै छी बड़ नीक, लेकिन मौगी लग किछो नहि ने करै ए छी। मौगी के तऽ हम तू तरह में बात करै छी, ओकर हम ओकरा वैल्यूओ दै छियै, जहिया से अहाँ से हम प्रेम भेल तहिया से। रातिमे नहि ने सटे उठै छी। आब देख, अब घर वाली है तऽ एके जगह सुतै छै तऽ कनि मनि तऽ भइए जाइ है, बुझलियै? लेकिन हटिए के रहै छी। आब देखियौ, ओहि लए अहाँ घबराउ नहि, बुझियौ ओरिजिनल। आइ से अहाँ नीचामे सुतब, ओ ऊपरमे सुततै, आ नहि तऽ अहाँ ऊपर सुतब, ओकरा कमी नीचामे सुतब। चल, आब अहाँ जे कहबै सएह करबै, आर कोनो बात? ठीक छै। आ ओहि पर अगर बजलै तऽ डेंगौनो लगतै, बुझलियै? ए हमरा तऽ मन होइए ने एक दिन तते मारियौ तते मारियौ कि टांग हाथ तोड़ि दियौ आ टेम्पू भाड़ा कऽ के ओकरा नहिरा पहुँचा दियौ। ओकरो नौबत एतै, ओकर जेहन बोली स्वभाव है सेहो करबै, टेंशन नहि लिअ, अखन अहाँ जाउ, बुझलियै? ठीक छै, 9:30 बजे लेकिन रातिमे ओतऽ पहुँच जायब। ठीक छै, ए, ठीक छै। बाप रे, धूपो भऽ गेलै, जौन सब तऽ चिल्लाइत हेतै। कथी चिल्लाइ बोरा छै? काका, तऽ हम अपने जैसे बोरा अरे हमहूँ जाइ छलियै खेतिए आ जौन सब रखने छी ने तऽ पूरा चिल्लाइत होतै, खाना पुना नहि पहुँचलियै अभी तक। अरे हमहूँ जाइ छी मौसी के दै छी ढेरी अच्छा लागल। दौनी करबै ला? दौनी भऽ गेल हमरा। काका, मौसी छलै एगो चारि बात पाँच कहैके बोरा छलौ। की? आ कुछ सुनै छै कि नहि सुनै छै भैया के बारे में? कथी सुनै छै रे? हो ई ललिया भौजी नहीं, हाँ ओकरा जोरे देखे छो आजकल ज्यादा मिले त। ओहो शादीशुदा है, ओहो शादीशुदा है। हो तो शादीशुदा है, मगर मिले तो देखलियो नेंगरा काका के खेत पर। बुढ़बा कहीं के हमरा नहीं विश्वास होय। हो झूठ बोले छे, माने हम देखलियो तब दू आब चार दिन। भौजाई के रिलेशन है, कनी हंसिए बजले ने होते त तू सक्के किया करै छी रो? हो तो बतिया है केना हम नहीं बतिया छे, उ हंस खोल के मानी के बतिया है, नाच खेल के बतिया है, तो केना हम शक नहीं करबै? हम कहै छी भौजी से हंसते बजते नहीं दोसर तेसर बजतै। हो तो एक दिन ना बोलले तो सब दिन देखे, 4 दिन से हम लगातार ओकरा देख रहल छी। लेकिन हमर छोड़ा तो नहीं है रे। तो तोर बात माने है कहियो भैया? बात माने है? देख एगो बेटा है आ माने नहीं, नहीं माने है, लेकिन फिर भी आवे तो फिर काज कऽ दे। देखिए आब एके गो बोरा धए ले, 4 गो बोरा धोए ले मौसरी के, केतनो हल्ला गुल्ला हाँ, तो नहि हमरा दियौ। कहे के छलो हम कह दिले, मगर विश्वास नहीं करे छा, मगर हमरा लागे चक्कर। हाँ अगर विश्वास तो हमरा नहीं होय हो, लेकिन ओकरा छानबीन कर ओकरा आ बढ़िया रिपोर्ट देखा। तो हम बता देख पहिले। हम देखलियो तो कहै छियो, हम वीडियो उडियो नहीं तो सच बनेलियो। बात बाबू होतो तो ठीक हो, गलत होतो तो फिर हमरा से बुरा कोई हाँ नहीं तो होतो। गलत होतो ना तो बुझि जे गेलही? करे- जे एहि दुआरे करिए कि हमरा। शादीशुदा है, ककरो ऑब्जेक्शन नहीं लगाही। तो हम बुझि गेलही? भैया से हमरा उम्हर भाभिये भेलै, एम्हर उ दियोरे भेलै। ओ तो हमहूँ जाने छी कि भौजी है, हमरो भौजी लगतै। तब फेर? तब मगर 4-5 दिन से हम देख रहल छौ ना, सेट सेट के बतियाए तो भौजी जोरे ओना बतियेतै, खेत में आ बतियेतै। 4-5 देखली ने, एक दिन हाँ। हमरो बात कर तू, एक दिन हमरा बुलाइए के ल चल आ नहीं तो वीडियो बना ले। हाँ तो ठीक है, बुझि गेलही? हाँ, तो ठीक। विश्वास कर, आ नहीं झूठ बजबी बाबू तो हमरा से बुरा कोई नहीं केहन होतो, बात दागि देबो करै छै नीचा से काका, तोरा। माने हम झूठ माने हमरा कौआ काटने। बुझि गेलही? हाँ? हम बड़ा खराब आदमी छी आ बड़ा शरीफो छी। जा हम सेहो सोच ले। कहै छौ कि अब बेटा के सुधार ला तऽ नहीं सुधार बता हमरा अरे कहती। सुधार तऽ लेबे कर, कोनो सच्चाई मिलते तब ने हमरा। हाँ तो जइया भाग आदमी जेतौ झूठो के फिर भाग जेतै, कतौ भाग जेतै। भाग जेतौ तब लेके रहिया। अरे कुमार बार रहे तब ने कतौ भाग भूग करे रे। ओ, बाबू, आजकल हमरा तऽ कुमार तू- बार पर तू कथी हमरो बता बेसाद- कऽ देबे तू। ई 2 बच्चा के माइयो भाग जाए है, बापो भाग जाए, तोरा कथी लगे अभी? बड़ा मुश्किल अभी के जमाना में कोई छै कुमार बार। हमरा तो समझ से बाहर के तू तेहन तेहन बात बजा, हमरा तो ओकरा छानबीन करे पड़तै। हाँ तो ठीक है जा। बुझि गेलही? हाँ, हम ठीक जइया है? हाँ, और सब हमहूँ के छानबीन साथ। करे जा, तू एगो सबूत रख। हाँ तो ठीक है जा तब छौ विश्वास काका। करो जो। बात मानते तब ना, घरवाला छियै कहते हमरा घरवाला के। कनिया जा दीदी। हाँ कही। भऽ गेलै खाना पीना? भऽ गेल। हिनकर सुतल भऽ छलियै गेल। घरमे? नहि, हम सुतै छी, असगरुआ तऽ की लोकके करै छियै? सुतनाइ होइ छै। बैठथिन ने। नहि सुतल तऽ नहि होइ छै, हो ने बैसै छी कोनो। सुतल होइ छै, एक से काज रहै छै अपन भरि दुपहर। जे रहल घर के हल टहल से सब तऽ कैली। की करतै लोक, काम जे रहतै तऽ लोक करबे करतै। दुपहरिया भऽ जाइ है तऽ लोक सुति रहै छै। साँझ भिनसर माल जाल छै। बुझलियै? तकर गोबर करसी सानी पानी सेहो हँ, ने सभटा भऽ जाइ करऽ छै। पड़ै छै। असगरे बाबू कते करथिन? सही बात छै, अपन काम करैमे लज्जा छै, जे हुए सब। आ एगो हमर घरवला छै, जानिते छी, भरि दिन घुमैसँ बाबुआनीसँ फुर्सैते नहि होइ छै। ओते समझाबै छियै रातिके राति दिनके दिन, ये माय नहि यऽ, बाप एगो यऽ बूढ़ सूढ़, एगो बेटा छियै, हाथ बटाइयो की काम मे आँय, हाथ अपन काज बटेथिन तऽ नीक रहतै ने से। अपन पहिले राज कहू। काज नहि चिन्हबै तऽ केना हेतै? दुनू बाप बेटा मिल कऽ करथिन तऽ ओहिसँ सुन्दर कोनो चीज भेलै? घर परिवार मिलल की रहतनि। जाना गेलियै ये दीदी, ये कते नीक हमर घरवला छलै। ये बाहर देखै छलियै जाइ छलै तऽ 6 महीना बाहरसँ हथेर कऽ लऽ कऽ चलि आबै छलै, फेर घर पर अबै तऽ कखनो प्यार पर प्यार नहि रख। आब तऽ लागै छै कि की जाना गेलियै ककर नजर लागि गेलै हमरा घर पर से नहि जानि। कनिया, अजीबे करै छै। सुनू, कहलहुँ हन तऽ कहला कहैए लए आयल छलहुँ, लेकिन हम नहि बाजै छलहुँ। हँ, लेकिन अहाँ तऽ की कहै छै अपने बात छेड़ देलियै, बुझलियै? नजर ककरो नहि लागल यऽ कनिया, बुझलियै ने? अहाँके जे कालू बौआ छथि से की कहै छै, ओ ललिया नहि यऽ? हँ। ओकरासँ चक्कर हुनका चलै छै, ताहि नहि काम काज करै छथि कुछो, बुझलियै? हँ, चक्कर चलै दीदी, छनि। कहि देलियनि हन अनाप शनाप हमरा घरवला के बारे मे नहि देखी कहथिन। केहन बात झगड़ा कहै कऽ लेबनि छियै। हम अखनी। अनार सनार नहि बाजि रहल छी कनिया, अहाँके नीक लए हम कहि रहल छी। तऽ? ओ दुनू के चक्कर से फसल छथि हुनकासँ, एहि दुआरे हुनका खबरदार। काम- सुनू ने, नहि ओ काम काज करै छथि ने कुछो नहि, आ खाली दौड़ मियाँ मस्जिद पर जाइ छथि, बुझलियै? देख लिअ, हम बार बार कहै छी मुँह सम्हारि लिअ, अहाँ बड़ जेठ आब दियादनी देखियौ। छी, हम अहाँके इज्जत करै छी। एकर मतलब ई नहि जे अहाँ हमरा सर पर हाकि देबा चलि देब। हम तऽ बुझते छलहुँ जे अहाँके कहब तऽ अहाँ अहिना अहाँके कथी मियाज बुझब? उलटि एते दिन जायत, हमर से बुझलियै चोर ने? छिनार रहबे ने करे, आँय? आब चोर छिनार भऽ गेलै। अरे एते दिन नहि रहै, एते दिन नहि देखलियै तऽ नहि कहलहुँ। आइ अहाँके हम नीक कहै लए एलहुँ नहि हन, नहि बुझलियै? कहियौ ने जे 6 महीना साल भर हमर से गाँव में की देखियौ। रहलै, आब रंग रंग के हमरा से के बारे में आब अरे तऽ 6 महीना साल पर घर पर रहलखिन तऽ अहाँके दाना पानी खेलखिन कि हमरा घर के दाना पानी खेलखिन? नहि नहि, हुनका तऽ हम अहाँ कलंक साबित देबै की से करऽ पहिले चाहै कहू छी? ने। अहाँ साबित की करऽ चाहै छी? साबित हम सही बात कहि रहल छी जे हुनका सँ ललिया सँ कालू बुआ के चक्कर चलि रहल छल, अहाँ ओकर पीछा करू, अहाँके घर बर्बाद कऽ रहल यऽ कनिया, अहीं के बुझलियै? अहीं के से कोनो छड़ी मौगी के आब सुन लियौ, हमरा से के देखलियै हन? आँय? हमरा से के देखलियै हन? हमरा उ नहि रहैए अगर फुर्सत जे सुनू दोसर ने, के सैह के अगर बगल देखबै घर ने मे हमरा कहबै तऽ हमहूँ ओकर पीछा करबै, किया ने करबै? लेकिन अहाँके किया नहि ने कहि रहल छी। करबै? अखन हमरा उल्टा अहाँ उल्टा नीक के जे नहि बात कहि रहल रहल छी से कहि रहल हमरा छी, घर में झगड़ा बुझलियै ने? लगा रहल छी। नहि झगड़ा अहाँ लगा रहल छी सब हम। महाभारत करवा रहल अरे छी। अहाँके घर हमरा जखन निकलैया तखन अहाँ पीछा कऽ के देखियौ जे अगर हम निकलैया। झगड़ा लगबैत हैब तऽ हमरा कहब जे अहाँ गलत बजै छी, हमर बुझलियै? से छैहे नहि, हमर से अहन छैहे नहि। ये हुरक परी जे हमरा सैह के आगू में ठाढ़ भऽ जेतै से तऽ थुकबे नहि करतै। हमर हुनक सैह जे पारी ललिया की लगन। सुनू ने, उ ललिया जे है गोरकी ओकरा साथे फसल है कहि रहल छी तऽ अहाँ बात नहि बुझै छी। आ देखू, हुरक पारी देखू, देख गारि रहल दिअ छियै। लागब आब हम। तऽ गारि गारि देब दिअ तऽ हम लागब आब हम, छोड़ि कहि देब से देलहुँ। पहिले कहू जे ने, गारि हमरा दिअ एखन लागब, गारि देब कहाँ आ जखन बात माथा हाथ बजलहुँ। देबै सौतीन हाथ घर में बसै लए तखन अहाँके अहाँके नीक घर में लागत? जायत सौतीन, हमरा घर में किया आयत? हँ, हमरा घर में हमरा नहि घर में औतै, किया आयत? बुझलियै? आँय? हमरा अहाँके घर में घर में नहि औतै। हमरो जे दोसर लोक छोरी कहतै मौगी। तऽ हम लोक के गारि नहि पढ़बै, हम पीछा गारि करबै, पढ़बै। बुझलियै? हम पीछा करबै, अपना आँखि से देखबै। सैह के बारे में अब अनाप शनाप बजै छी। आँय? सैह के बारे में एते दिन अनाप नहि शनाप देखलियै नहि कहि हमर रहल सैह छी। कोनो छड़ी मौगी लगन गेलै। आब आब सुनि लियौ। आब हमर सैह छड़ी मौगी लग जाय लगली। हँ? छौड़ी मौगी लग जाइया, बुझलियै? गलत नहि कहि रहल छी, अहाँके हकीकत बात हम कहि रहल छी। देख लिअ, कहि बुझलियै? देलियै ने, लास्ट बार समझा लेलियै। अगर आब अगर हमरा देखियौ, सैह के बारे देखियौ, में सुनि लियौ, बजबै, तऽ हम अहाँके लास्ट बीछ लेब बार हम चुटकी कहि पर। रहल छी। चुटकी पर हम बीछ लेब। अहाँ की बुझै छियै? अहाँ की बुझै छियै? हमरा कथी चोरा चुटकी गेलै? पर बिछब ये। तऽ हमरा कुछो नहि हैत, कथी लेकिन हे अपन भौजी, घर- की भेल? यौ बौआ, की हैत? देखियौ तऽ सुनू, ई यहाँ अहाँ तक आइए। ललिया से फसल छियै कि नहि से पहिले हमरा कहू। पागल भऽ गेलियै हैं? हैं? हम पागल भऽ गेलियै हन? जे ओने से बज इएह कह हम झगड़ा पागल लगेला भऽ गेलियै हन? यौ, अहाँके तऽ पूरा गाँव हल्ला भेल यऽ, पूरा पूरा गाँव गाँव छला हल्ला उड़ेने भेल। फिरै छी वएह अहाँ से चुगली पहिले लारे कहू एलियै तऽ। हन। हम जाउ, जाउ। चुगली लारे एलियै हन, हम तऽ जेबे ई जे करब, कहै छै बुझलियै? दावा के साथ ये नहि कहि झूठे रहल झूठे छै। हमरा पर विश्वास नहि करू, झूठ फूस कहै हमर बुझलियै? शपथ खाउ तऽ, हमर शपथ खाउ खाउ जरा ओकर शपथ। जाउ ना। खइयो ओकर शपथ, हम लड़ाबै छी तऽ हमरा से जेबे करबै। मतलब प्यार मोहब्बत देखल नहि हम जाइ है? तऽ जेबे करब, प्यार मोहब्बत किया ने हमरा देखल जाय? अहाँ खइयो ओकर माथा पर। कहिया देखलियै अहाँ ये? कहिया देखलियै? साबित कऽ दियौ। यौ, अहाँके तऽ काल्हिखिन देखै छियै नमसाही वाला गाछी में अहाँ रहियै प्यार प्रेम करैत, बुझलियै? जाउ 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 जाउ, हम करै छलियै कि नाच नहि करै नाच छलियै, हम कऽ अपना गीत भरोसा गाबै पर छै। अहाँके कहलहुँ बुझलियै ने ना? अहाँके कहलहुँ हँ, ने तऽ हमरा हमरा नहि जाइ छै। कहलहुँ ना। अहाँ शपथ बताउ। लेकिन दू चारि दिन के बाद शपथ सुनि दोसरा के लेबै बात सबटा। हमरा मतलब सैह पर भरोसा नहि है। हँ, देखै छियै, देखियौ, शपथ हमरा खाइया, से पहिले कहू ने। अहाँ पर हमरा पूरा भरोसा यऽ जे अहाँ एहन नहि भऽ सकै छी, लेकिन ई जे कहि रहल छै दावा के साथ जे तोहर हँ। सिया एहन काम कऽ रहल छौ, तऽ अहाँ हमरा साबित कऽ दिअ ने, हमरा लगा के ये क्रिया खा जाउ। शपथ शपथ कैला खाउ। धोइए गेलै, आब देखै छियै जाके। ज्यादा बहस केने बुझलियै ना हम ए कथी के हल्ला हम होय तऽ जेबे जाउ ना करब अहाँ। लेकिन पुछियौ अरे कथी के हल्ला होय और कुछो का हल्ला नहीं हो झूठे फूसे बनाए तो कुछो से कुछो झूठे फूसे जाओ ना भौजी हम करै छी हम तऽ दोसरा के जेबे घर में करब आबि लेकिन जाइ छै, हकीकत बात छै से कहबे हल्ला कथी के रहते ऊ वाला कहेला कि जे तोहर से ललिया से फसल छु आ तऽ जब अगर ई बात झूठ छै ऐ। तऽ हमरा लगा के शपथ खा हमरा उ फकियो छलै मिलल पूछना सोचे ना ओ हाँ बुझि गेली ओहो हमरा कहै छलै हौ चाचा एहन दिन राति है जे देखै छियै कनि जे है से गुल खिलबै हँ तोहर बेटा हम है हमर बेटा ओहन है देख हो सब ओनाहिते कहल कहन लेकिन ओ सही कहल कहन सही कहल कहन सही कहल हाँ सही बात छै अहिए तऽ अहाँ ओकरा संग फंसल छियै हाँ है बाप रे बाप शर्म नहि होइ हौ शर्म वाला बात नहि प्यार मोहब्बत अब होई के चले अच्छा हो ई गेलै बता प्यार मोहब्बत कुमार बार में होय शादीशुदा में ओकर सीमा नहीं होई कि शादी में होई है या कुमारे में होई से नहीं हमरा ओकरा से रे बजर खसुआ फेर हाथ नहीं जब लगाओ। ओकरा से तोरा प्यार भेलो तऽ हमरा से कथी छलो एते दिन से तू कथी हमारा छलो नाम तोरा ले हमरा बहु छै हम तो चाहे छली अरे। आइ भाग से काल्हि भाग जो जल्दी से? यानी तू चाहे छली कि जे हम एहि घर से भागि जाइए हाँ तू ओकरा घर में आनि के बैठा देबी हाँ आनबे आ? करबे कथी छियै रे छौरी मगे कथी खेलौना छियै मरबीत गे एगो हमरा संग खेल समझा ला पुतोह के जरा के हट बना तू अरे तोरा छूट देल त मन के मन बढ़बे तू रे ओ, छूट वाला बात नहीं है। अरे उ शादीशुदा औरत है आ तू ओकरा साथ प्रेम प्यार कर छी तो हम नहीं हो रे शादी शुदा है ना लेकिन वो हमरे खातिर जिए मरे है हमरे खातिर जिए में लोग चल तू रे तोरा खातिर जिए मरे छौ से तोरा सुझाय छौ अरे। सारा धुआ हे वाला मार लोग चले दे तू रे। आ हम चले के जाओ। घर में भाग। बोले ए तो भाग जो ना तू चल जो ना डूब मर जो ना सुनना घर पहले लोग गांव में हमरा चले देते हो हैं जे बियाह है प्रेम शादीशुदा से आनबै चले किया नहीं तो कोनो हम भगा उगा के लऽ जेबै ओहो। चल हाँ तू के नाल एहन ओकर घर जे तू उजाड़ दी ओ घर वाला नहीं है हो ओकरा सास ससुर नहीं है औरत जिधर होए तिधरे लोग वो सपोर्ट ओ। करे वो हमरा पर ए पूरा भरोसा ठीक छै तू ए। चाहै छी ना बाप जे हम मर जाय ओ आबौ तो मर तू चाहै मरियो छी ना? जा डंगा पे के हम सोच कर तू चाहै छी ना देख भाई। मरबै के कोनो जरूरी नहीं देख, छै फेर है ना? गाछ यार कोई बात नहीं तोहे रह घर में मरला हाथ नहीं उठाब ए देखा नहीं देखा। हां ए। अब जीबे नहीं करबो तोरा की मन ए। है ए आ देख ली देखा ना कुछो कह लेते अगर कुछ भेले ओकरा हाँ, तो हो बुझ जाए, जाए, हम तो की होत चाहै छी हो? मरि जाए, बुझला? ओ तू जा चाहे छी मरि जाए ज्यादा खराब लगत तो हाँ, मर जाए हाँ, रे साला दुआ। तू देख। तो चाहै छी जे हम मर जाए ताकि ओइ मौगी के तू आनि के घर में गिरफ्तार हाँ तो आनबे करबे आनबे तो मर जो रे मर जो रे तो हम ही करतन जे बुझली कि रे अरे। ए छोड़ा मार साला दुआ। करत रह डरा हम निकल बाप ली रे बा ई तो होंगे मेरे संग फेरे बाप के कहै छै तऽ कह। तुझे लेने लाली भौजी होंगे। हाँ बउआ कहू ना कतऽ जाइ छै गाना गाबेला जा गाना गाबेला रहिना गुनगुनाइत रहे छी हाँ कौन गाना गाबेला जाइ छै हमरो मालूम है, हमरो मालूम है। की मालूम है से कहू तऽ आये ई सब गाँव में ठीक करै छियै? की करै छी हम चोरी गाँव में केलियै? ठीक करै छियै अहाँ? ककरो कोठी में से धान ढार के लऽ एलियै से पहिने हाँ कहू तऽ तऽ। करबे करै छियै। कहू ना पहिने की बोरा केलियै? काका के जे बेटा है कलुआ भैया, हाँ ओकरा जरे कथी करै छियै? प्यार मोहब्बत। तऽ ठीक करै छियै अहाँ सब? जा प्यार मोहब्बत अहाँ के देखा देखी से ना पूरा एते दुनिया में जे गाँव प्यार खराब होइ है। ना ना एते पूरा दुनिया में जे प्यार मोहब्बत करलकै तऽ कहाँ दुनिया खराब हो है तऽ गेलै? कुमार में प्यार करे है, ए। शादी शुदा में नहीं करे है। ओकरो शादी भेलै ने भैया के? 5 बच्चा के महतारी के जे प्यार कऽ के भागि जाइ छै तऽ ओकरा लाजे नहि। हमरा की छै, खाली मांग में हमर सास सिंदूर धऽ देने छै और की। दिल से दिमाग से कैला तन घर- से मन कैला से घर के धन से बर्बाद तऽ हम करै छै कहलहुँ- ओकर, हैं? केकरा घर के? कलुआ भैया के। ओकर घर छै ने तऽ ओकर जवाब देही छी, ओकर घर बर्बाद होइ छै की हाँ, तऽ ई आबाद सब होइ नहि छै? चलत, गाँव में ठीक नहि ने? चलत अहाँके। तोरा अहाँके कहने। देखा देखी तो से हमर घर मालिक। बिगड़तै, रे तो दोसर के हमर घर। मालिक। मालिक अखनो कथी? भेट जाइ छी, हाँ, तऽ गाँव के बुझलियै? आदमी आ छी। दम होतौ ने तऽ तू आ तू अपना बाप के मरला बाद दादा जे छै ज्यादा मोच फेर बड़ा कहै छी ओकरा बापे कहियै। ने जाओ। फेर कहै छी अंगुरी नहि देखैयै हाँ, तऽ तऽ ई तोर सब के नहि- हाथ में हाँ, तऽ धरा नहि देबौ। चलत अहाँके ई सब। गाँव में बड़का ई छिनारपन गाँव के करै छी, अहाँ सब प्रधान प्यार बनैयै, करै नहि छियै। कहै छी। आइ के छह। हाँ, प्रधान बनै छी। आइ आयल हमरा मुखिया बतियाइ खराब कहै छै। छियै। ई करै छी ऊ करै हाँ, छी तऽ रे किया करै प्यार छी? मोहब्बत हाँ, नहि कर। करै। तोरो मन छौ तऽ करबे कर। हम केला करब? कर ना। फेर हमरा फसाव नहि कह दै छी। फसाउनी बारह कर छी। न कहै अहाँ सब सुधरबै कि नहि सुधरबै? ना ना बिगड़ल छी। हाँ तऽ जाइ छी पूरा गाँव में। बिगड़ल हाँ तऽ छी। बिगड़ कैला रे बिगाड़ै छी? पूरा गांव एक तरफ आ कलुआ ललिया एक तरफ। हाँ। तोरा जे तऽ करवा जहिया के छौ पकड़ायब से ना कर। तऽ एक तरफ कइरो देब ना के? दुनिया से। पकड़ायब की? भर गांव के लोग जनै छै जे ललिया कलुआ से हाँ, तऽ फंसल छै, हल्ला कलुआ भेल। ललिया से हाँ, तऽ फंसल छै। हल्ला भेल है। ककरो घर में स्पोर्ट दम पे नहीं नहि छै। देखलहुँ ना? सुन ना, सुन स्पोर्ट ना। पे नहीं देखलहुँ। सब देखै छै। आ जहिया पकड़ायब तहिया पता चलि जायत। खुलियाम हमरा दुनू के हाँ, अयासी तऽ- चलैत रहै छै, कोई टेंशन नहि छै, जब कोई खेत छिला के टेंशन। तब- सुन ना, तू अपन काज कर, एते हमरा आ कलुआ के पीछे हाँ, दिमाग तऽ हम लगाबै के अपन कोनो काज करबे जरूरी करै छी, नहि छै। करबे करै छियै। अहाँ दुनू के पकड़े के चक्कर में छियै, जहिया खाली स्पोर्ट में पकड़ा रे जाओ। जतऽ भेटै छियै ने ओहिठमन 20 गो 22 गो मनसा रहै छै, ओहो मोच वाला बुढ़वा है, सब महींस चरबै डूब छै, के कोनो मर गाय चरबै छै। डूब के मर आ जाओ। सब देख किया डूब के मारू कुकर्म करै हाँ, तऽ छियै। कुकर्म करबे प्यार करै छियै, मोहब्बत करबे करै छियै। प्यार प्यार मोहब्बत शादीशुदा होके प्यार हाँ, मोहब्बत तऽ करै छियै। की हमरा मन है तऽ हम 50 गो शेयर कुमार में 50 गो हमरा तऽ मन हाँ अथी कलियै। कुमार में गिनती के 555 गो रखने हाँ, रहियै। तऽ 555 आर ओते 56 औकात करू ने। छी ओते जांग में है। ताकत छी हाँ, जे काज डूब कर के मर काज जाओ। कर हाँ जैसा की भेलन काका कथी लए कानै छथिन की होता हैं की भेलन बेटा हमर कुल में दाग लगा देलक जा तऽ कुल में दाग लगा देलकै तऽ की करथिन से पहिले कहतै कानि कऽ फायदा मिलतन हैं अब कहीं के नहीं छी गाँव में नहीं लोग चले दे तऽ गाममे केना लोक चलऽ देतै बेटा तऽ हिनकर छियनि तऽ लोक हिनके ने कहतै कि गौआँके जेतै कहै लए से पहिले कहत हुनका समझा कऽ बुझा कऽ जाहि तरहसँ छोड़ै छै कहूँ मौगी नून तून बढ़ा कऽ खिया देने हेतै तऽ ओहो ओझा भक्ता से नहीं नमक कटा समझे देथुन। की कहै छी नहीं समझे बुझलखिन केतनो समझाबै छै रे बौआ एहन दिन राति गाँव में लोग हमरा चले नहीं देत आब शादीशुदा तू छा कन आ हाँ। तब तू दोसर के साथे केना करबी ओकरो घर बर्बाद तोरो घर बर्बाद अपन घर उजाड़ै छथिन आ दोसरके घर बसाबै छथिन बुझलखिन तऽ हमरा की कहै तऽ देखलखिन केलखिन कहै लए गेलियै तऽ कनिया हमरा साथे झगड़ा करऽ लगलखिन अच्छा देखबे आँय? के लिए तऽ आ अहूँके लेकिन- भगा देलक अंगना से आँय आब देखै छथिन क्लियर होइया भेलन तऽ कहत पहिले तऽ लोक तऽ ककरो कोइ नीके कहतै खराब तऽ नहि कहतै तहू लए लोक गारि सुनै छै लेकिन समाजमे रहलासँ लोकके नहि रहल जाइ छै बुझलखिन हम की हमरा समझ से बाहर है बैठ के असगर करै छलियै अपना नहि समझसँ बाहर एहि चीजके सुनो तऽ कतबो विपत लोकके पड़ै छै तऽ आदमी ओहि विपतके समाधान करै छै बुझलखिन अपना परिवारमे बैस कऽ ओहि चीजके लोक न्याय लै छै जे केना ई चीज सुधरतै केना ई चीज हैत हमरा परिवारमे नीक हैत परिवार तऽ हमरा काल्हि है तऽ नहि किछु एगो नहि बेटा पुतहु छलै परिवार तऽ परिवार के साथ दुख सुख बतियेती आब तऽ ओहो नहि है हमरा कए साल मरला भऽ गेलै तऽ परिवार नहि छै एगो बेटा पुतोहु पुतोहु के छै आशा ने। लगा के छलियै आ पुतोहु होबे के फसिला के मरि जेबो हम एना करबो ओना करबो झड़ खा लेबो ओ छोड़ा कहे जो मरि जो खेप जो कुछो कर नहि ओहिसे हमरा फसरी- मतलब सुनो, नहीं है फसरी लगेलासँ एहिसँ निदान भऽ जेतै तऽ ओकरा तऽ आरो फैल भऽ जेतै जे ओकरा भने घरमे आनि कऽ बैसा देतै ई भागि जेथिन पुतोहु भागि जेतन ओकरा फैल वएह मिलतै ने ओहन कहलियै काम घर नहि हमर नाश करत भऽ जेतै आ हम की बुझलखिन? कहि सकै छी हमरा कुछ तऽ हमरा रास्ता बताउ अहीं सब अहीं समाज रास्ता सुनो तऽ रास्ता एते बद दोसो महिम सब छनि हुनका जकरे बात मानै छथिन ओकरे कहथुन जे बौआ कनि समझा बुझा कनि ओझा भक्ता से देखा देथुन हँ जे इहो कहूँ हेतै जे कहीं खिया उआ देने खिया हेतै उआ कुछो देने हेतै तऽ माटि ओकरे उत पर मारि लेने माटि हेतै उ। माटि उत मारि लेने हैं? हेतै किया तऽ ओ नेंगरा के घरवाली कएटा के केलकै हन हम बुझलखिन सोचै क्या गोरा क्या घर उजाड़ि देलकै उ, कएटा क्या घर गोरा के साथे उजाड़लकै जे है हन से आब हिनका भागै है घरमे उ। घुसल छै आब हमरा घरमे जे है से आगि लगा रहल है हैं बुझलखिन तऽ ताहि दुआरे ओसभ अपना भरि देखथुन कोनो चीज होइ छै भगवान कहै छै भगवान देथिन लेकिन कर्म लोक पहिले अपने करै हइ तहन भगवान फल दै छथिन तऽ ओहिके लेल अपनो सचेत हुअ ठीक पड़तनि ठीक है बुझलखिन कनि अहूँ ओहि ढंग मिला उ छोड़ा तऽ कनि समझेबै रे बाप हँ, कनि चलो तऽ- हन बान्ह पर बैठ के अकेले कनि कम से कम ओकरा देखी बूढ़ सूढ़ के नहीं तऽ मरि खेबी हँ तऽ तऽ बूढ़ भेंट हेथिन तऽ कहबै किया ने कहबै हमरा सबके समझेने जे समझि जेथिन तऽ किया ने समझेबै लेकिन देखै छथिन लोक तऽ ठीक है, गाइरे जाउ, हमरो- पढ़ै छै बुझलखिन नीक बात जे लोकके लोक जे त्योहार बड़ाइले फोन कलकैया पहिने से आके रहऽके चाही ने आबि गेलियै एते हड़बड़ाइले फोन केली की बात हड़बड़ाइले नहि ये हम तऽ बुझियौ बहुत बड़का समस्यामे पड़ि गेल छी जा की भेलै अरे हमरा अगनामे जाके ओ जे एगो अंगूरी भौजी हमरा बगल लेके बुझलियै ओ जाके कहि देलकै हमरा घरवालीके आ गोसापीत पर हमहूँ तखने चलि गेलियै गोसापीत पर कहि देलियै हँ प्यार करै छियै जे करैके हक की कऽ लऽ हमर बाबुओ बुझियौ खूब गारी बात देलकै हमर बहुओ बेर बेर जाइ फसरी लगबै बुझलियै आ ओ मौगिया लगबै नहि आ जहाँ कहीं लगा ले ने तऽ दौड़के आबि जाय बाहर बुझलियै तऽ वएह हम प्लान करै छियै कि हम अहाँ बगैर नहि रहि सकै छी बुझलियै आ न हम अहाँ बगैर रहि सकै हँ तऽ ई दुनूके हम की करियै से समझमे नहि आबै हमरा देखियौ एना ने रोज ढोल पिपही बजाबऽ से नीक छै कि एके बेर हारमोनिया बजा दियौ केना केना हारमोनियम बजाबै सब किछुके निदान छी हमरा से दिमाग लेल करू बताबू ने अहाँ तऽ जे कहबै से करबै हम अहाँके संगे छी हँ अहुना अहाँके मौगी बेरी बेरी कहैया कि हम फसरी लगा लेबो जहर माहुर खा लेबो कहैया कहिते रहै, हरदम, टोल बाते पड़ोस बात के लोग तऽ सुनते होते हँ आँय कते आदमी तऽ झगड़ा छोड़बे लागि गेल हमरा दुनू हँ प्राणी तऽ ओ गोठा तऽ पर। सुनले ही होतै कि मौगी मरऽ मरऽ कहै छै नहि होइ छै दुनू आदमी प्लान कऽ के बापके की करू खानामे जहर दऽ दियै ठीक छै अच्छा ताकि कहतै जे पुतोहे जहर दऽ देलकै दिमाग लगैयौ हँ आ मौगीके फसरी लटका दियौ फँसी लगा दियौ कहतै जे मौगी जे छै बेरी बेरी मनसासँ झगड़ा करै छलैए अहिना आ लगा लेलकै हम दुनू अपन आजाद भऽ जायब आइडिया तऽ ओना ठीक देलियै हन लेकिन करल जाय कखन वएह हमरा दिमाग नहि आब काम कखन देखियौ अहुना झगड़ा दान से तऽ अहाँके अङ्गनामे कोनो जाति नहि होयत नहि कोइ जाइ है तऽ तऽ नहि होइ छै तऽ हम अहाँके संगे छी रे प्यार मोहब्बत केने छी कोनो एहन ओहन बात छै एहन करबै ने हँ कहू कि बाबूके दिनेमे जहर दऽ दै छियै बुझलियै हँ हँ आ यौ दिनेमे खतम भऽ जेतै आ रातिमे अपना दुनू गोरा प्लान बना के आ कनियाके फाँसरी पर लटका देबै ताकि लोग ई बुझतै कि मौगी दिनमे बुढ़बाके जहर दऽ देलकै आ डरके मारे फंसे दुआरे अपने रातमे फंसरी लगा लेलकै इहो बात ठीक रहतै आइडिया हमरा ठीक दुनूके है। बारेमे ककरो पते नहि चलतै आब कनि हमरा दिमाग हौला भेल बुझलियै ने इएह हमरा- हम संगे छी तऽ अहाँ टेंशन किया लै छी देखियौ सुनू ने हँ मिलू आब एके बेर आप अभी से हमरा कनि आब डरो पैसल है अहाँ एके बेर रातिमे आबू 8-9 बजे ठीक ठीक छै। पिछवाड़ामे आब ठीक। आ तखने प्लान बनतै आइ बुढ़वा के हम दिनमे तमाम करैके प्लानमे छी तऽ अखन अहाँ निकलू ठीक छै।